रे। की कहै छक? मामा गाम जे जेबी? हाँ। मामा गाम जेबी तऽ सोने सोबारी किछो लेबी कि वही ना मामी जे कहते कथी ना नहीं ली तऽ कथी लेते? आ चल ना आगे में रास्ता में अगर दुकान तुकान मिलते तो किछु खरीदने जा, मिठाई मिले, फल मिले, किछो किने लेबे। कते दूरा रहले नहीं रहले था ना, हम जे मामा के बियाह में गेल रहियो। हाँ। तऽ यहाँ से कहाँ गेली तू? कहैत रही तोरा गाड़ी ताड़ी से चल तऽ पैदले चल तऽ चले। अरे बुआ रे, पटना से सतो खैर धाम कते दूर छै रे? ओतऽ से 8 किलोमीटर दूर छै दक्षिण दिशा। हमरा नहि हेतऽ चलल, तू जा, हम एतै रहि जाइ। अच्छा चौक, अरे बुआ चौक कते दूर छै? हमसा चौक? हाँ। या आगे छै। चल ना चौक में गाड़ी में ले जो। हमरा नहि हेतऽ भैया चलल। आ चौक पर नहीं हेतौ चल। गाड़ी उधर से कऽ लिअ, चल। जा। ये केला के दुकान समतोला के। इएह लेबक भैया, मिठाई नहि लेबक? कथी लेबै? दागी। कथी कहलिया? ये माँ ये माँ ये मर्दवा किया नहीं हमरा दैया गई, तोरा हम दैया नजर आबै छौ। तू हमर मैया नजर आबै छी, मैं छ। है तऽ दाइ नहि तऽ कथी कहतौ तोरा? के दैया। अगे उमर के ख्याल करी, 18-19 बरिस के लड़की छी आ कहाँ 50 बरस के हम छी, तोरा दैया नहीं कहबो, तोरा मैं कहबो। हम तोर दैया छियो, तोर मैया छियो। दैया नहीं छी तऽ कथी छी? नाम तोहर हमरा बुझल छै, सुनही रो। आ काम के बात कर, छोड़, तू कते लटक लगल? दैया कहे है हमर तोर ते दैया के ना भेलियो। और तोरी हमर बेटी जो कहाँ छी ते दैया नहीं भेली गा? दैया के ना भेलियो तऽ बेटी कह पड़ी ना, बौआ कही ना। तो ले दोसर दिन एबो तऽ बौआ कहबो। ई केना दे छै किलो? ई 200 के किलो। आ ई संतोला? ई 150 के किलो। आ ई? आ इहो 300 के। आ ई? इहो 200। आ ई? 200। आ ई? ई कहलिए ना 150। आ ई? हे भगवान, इहो 200। आ हे ई? तू लेबो कोन? आ जे पसंद हेतै से लेने लेतै, पहिले दाम न मोल होतै। अरे मामी का संतोला जे निकला, लेबा, संतोला। से बोला। संतोला ही ले लियै। हाँ। हैं? केना देबै? ई 150 के एहिमे से। कुछ कमो करबै? नहीं, एहिमे से 200 के घटा के कहलियै। भैया ना नहीं महंगा कहि रहल छै, हमरा गाम में तऽ 100 रुपये दै छलै। अहाँ अपने गाँव में लऽ लेब। कहै छलियै भैया चल। बोली यहाँ बजे के तरीका छौ, ग्राहक आबै छै दुकान पर तऽ मीठ बात बजे पर। आइ हो। अहाँ दुकान पर लेला तऽ सुना। तोरे के दुकान पर छौ गे। ई वाला हमर माय कहलकै 150 में बेचिए, आ ई वाला कहलकै 200 में बेचिए, तो तोरा हम केना दऽ दियौ 100 रुपया में? हाँ तऽ कहै छै अपने गाम पर लए लिअ, हमरा गाम पर संतोला के फैक्ट्री छै, बकलेल भी नहि दन। अच्छा ठीक छै, तू कोन लेबा? 5 रुपया कम में दऽ दियौ। ठीक भैया सुन ना भैया, मामी का मामा के की नीक लगै छै से ले ना। हो संतोले कहने रहे मामी हमरा। अब ले ले 1 किलो तल के। 1 मिनट, एहिमे से लेबो कि एहिमे से कि एहिमे से? बिछै जे से नहि देखै छी अहाँ छो ना। ठीक है ला। अब छोड़ी तऽ माथले जकाँ बात करै छै, हमरो आर के जवानी रहे गई। हो बेसी नहीं बाजा ना तऽ कहि दै छौ अखन ते हम। हलिया। लाबा। आ मीठ नहि हेतौ संतोला? वापस कऽ देबै सबटा। बड़ मीठ है। आधा किलो है ना की? आधे किलो? हाँ। आधा किलो नहीं बिकाई है। ल ला ना भैया। ला ना तऽ जा। आधा किलो नहीं बिका जेता, आधा किलो बैठ खड़ा बनले किया? आधा किलो हम बटखरा अपना ला बनेने छियै। अपना आधा किलो रोज खाइ छी? हाँ। हैं? लेबा तऽ 1 किलो ला ना तऽ जा, बेसी तोरा जोरे बखेरा नहीं करबी। आधा किलो हमर अपन आदमी सब अभी नहीं तऽ मंगलक तऽ देली, आन बिरान आदमी के हमर बाउनी कने दिएला। हल लेबा तऽ बोला न हो फटर फटर फटर। भैया लो ला ना, की करबह अभी एकरा से झगड़ा थोड़े करबह। देखै निगाह सँ। लाबा। एहन एहन दुकानदार रहे बीच के नहीं दुकानदार। ला, एके दिसन से ला। अरे की करिए, सड़ल हो ले लियो। सड़ल नहीं हो, तू खा के देखियो। अगर मुंह टूटल नहीं, नहीं, उ नहीं लेबै ओटा। ए, ई सड़ल हो पतला निकल लगे। हे लेवे के छौ त ला ना त जा, तोरा से बहुते गराह कती हमरो। एकर बोली केना होइ छै भैया हो? नहीं त चिन्नाई। हे बड़ तोरा निमन तोरा है। गे एकर गे जेना लगै छै बेमारी पोलिया मारना छौ। उ वाला नहीं लियो। तोरा से निमने छौ, तू अपन मुंह देख के आवा ना इना में बुझा पोलियो मार देने। हाँ भैया नहीं लेबाक छै, चलो दुकान से। हे नहीं लेलकी ना तब तोरा तस के देखा देबो, हमर भोरे भोरे में बहनी खराब करैल हो। रात चले छौ, हाँ। में बैठल छौ। अकर जबरदस्ती छै भैया हो। हमर जे बहनी जे अथी भेल ना खराब त बुझ जाओ दुनू के कहि के ना बड़ा मार खिएबो। अरे एते बेर भेलो त तोरा अखने बोहनी नै भेलो, ई बोली पर बोहनी नै नहि भेलो। छै। तू लेबहो या भाषण करबो? लेबो। नहीं लेबो त कपार फोड़ देबो। अरे मामी का दांत टूट गेल छै बुझली। हां सड़लहा रहते उ खाय में नीक रहते, सट सट खाना जे। तो सर लेहे लगल जब कुटमैती में। सरल नहीं है तोरा से त निमने मुँह छो। मामा गाम जे किछो लए के जेबै ने ओकरा स्वीकार कए ओकर लेतै। किलो पेट गरो चेक करक ना कम दै छै कि बेसी, तू त देखै छै केहन त। ए तोरा सबके ना जवान से हमर किलो के वेट बेसिए है, देखला कनी चेक कला। जुबान से मिलबै छै किलो के वेट भैया। तोरा की जो फ्री में मंगै छियो कि पाइए बढ़िया देबो? छै, देखा देख ले रख। बढ़िया है ना। हे बजैयो के ढंग नहीं छै एकरा। एक तरफ बड़ ढंग है। कहक ना आबै छी मामी के, कतऽ छै, किया ते फोन करै छियै, आब रास्ता में छियै। हे आबै छै रखुन ये। अले दे पानी में दे। दियो। सड़लहा दलिया गया, सड़लहा पैसा दे दियो तब जन मन है देबे दैया। सरलाबा नहीं है, खा के देखिया घरे ल जाके। अरे पैसा का बीचो बीच चीर दैया तब देख रहा। हमरा बुते नहीं तो तू धर। पैसा के चीर कर। हां चिरबो चिरबो हम। अच्छा ठीक है, त पैसा के चीर कर देती ने। भैया देखै छी। तकर बाद हम एकरा देखबै छी। चल त किया चीर देलक भैया? अखनिये संतोला सड़ल छै त पैसा के चिरबै ना। तोरा मार खेले के तू धिया पुता जान के तू ठकै छ। पैसा तू म काट देती फाड़ चीर कर देबो। फटर फटर कइन हाथ गे बात बाजे छी कड़ोर कड़ोर क्या कहै छी धिया पुता। हां आ ई नहीं बाजे करोड़ के, ई त आरो बाजे अरब खरब के। जो मामा गाम कते दिन बजाय छी छड़ी बरेन खरक। अरे पैसा काट पक लावा ढोवा गई दैया 100 रुपया में नहीं 50 रुपया आरो। कहने लगी आधा किलो देला अपने मन से देली 1 किलो। ठीक है आधा किलो नहीं, आधा किलो हम अपना आदमी सबके दै छियै, बाहर के आदमी अभी तो 1 किलो लिए। आधा किलो अपने अपने मन से अपना आदमी के दै छै, ई कोन नियम छै? आ पैसा ले 1 किलो के त की हेतै? हैं से हम नहीं जानै छी त कला लिए ई समतोला लिएला। ओ तो आधा किलो नहीं देबै। अरे सौंसे बाजार में तोरे टा छौ अथी दुकान के और बड़ा। हां हमरे दुकान है, ई दोसर दुकान है बोटा नहीं करे है, बुझलिए ने? तोहर दुकान होगी तोरा बाबू के दुकान छौ। त हमर बाबू के दुकान हमर दुकान त हमरे दुकान भेली ने। अब बियाह क्या देतो ना मुंह हलवा सन है तो चल जेबी, हमर हमर करते रही। अले पैसा काट दे 50 रुपया और। अब 50 रुपया के निकाल जो नहीं निकलते पर क्या नहीं लो। हां लाबो लाबो जाओ का 50 रुपया देते त पटरी लगा जाओ न त नहीं मिलते। पाइयो रख लेलके अब सामानो नहीं दै छै। सामानो नहीं देते, हमर बोनी खराब करा ली। ए मारबो थप्पड़ मुंह के बिचला दांत तोड़ देबो। मारबी ना हम एक तराजू त मुंह के बना देबी सुप्पा जी। झगड़ा क्या करे जग भैया, ले ना सामान। अब पैसा ले इतना पैसा ले भैया के दे। 50 रुपया और दो आई समतोला लगा जाओ 150 के किलो। 50 रुपया के भीख मंगा छी गे। ई त भीख मंगा है भिखारी, हमरा कदी भिखारी एके से लगाबे ना त मुंह बना देबी तरबूज जी खाए। अगे काट दो दो काट। अरे एटीएम कार्ड ले ढुके दिए पैसा निकल जो। हमरा नहीं चाहिए, हमरा कैश चाहिए कैश। एटीएम पर नहीं विश्वास करै छै, एटीएम पर। अब कैश कत से लेबक भैया से कह। उपाय ल लिए ले पाइ दो दे, हमरा नहीं लेबक। और पैसा दे दे, हम जाय ना छू जादा। हम नहीं देबै, हमर बोहनी खराब भेलिया या त गड़ तनी मन त चमकै चम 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 सिकरी द ना दो बनकी में राख दो 50 रुपया ल कथि हम दे देबी। बात त कहियो किनियन देने भैया वो काज कर सिकरी के कहि लील छै छो। भैया सुना ना झगड़ा नहीं कर, के बजेबे ना मुंह के मारता मारता ना मुंह के खीरा तर भैया इला देती अखन ते घड़ी दो दै छी। घड़ी नहीं देबै दो धक ना आबैत कला नहीं घड़ी नहीं देबै दो धक ना फेर त अरे आबे ना करे आबे समतोला किने ले के यहाँ लेते महिला वाला एहन कपड़ा ओइसे निमन त हम the they छी, निमन निमन बाँट दे हमर बाबू। अ त ला तो जैकेट कैला कहै जे अपने हमर बाबू बाँट दै छै त the they हमरो के एगो। हां त गरीब दुखिया के बाँट दै है भैया। घड़ी the धक ना बाद में छोड़ा लेबै घड़ी। ले मोबाइल ले ले। हां ले जो लाओ। अब कहीं मोबाइल नहीं चले छै। हां हां आब ठीक ला समतोला ला। लेकिन मोबाइल फिर ल जेबै, पैसा 50 देबै त फिर मोबाइल ल जेबै से कह दहक। एक 5 मिनट में पैसा the देबो 50 रुपया। मामा गाम जाय छै ओतऽ से खेबै पीबै मामी ला सब पैसा अनबै समतोला के फेर पैसा तकर बाद पैसा देबो मोबाइल। आ हमर दिन भर के बोरी जे 50 रुपया ला खराब भेली से। तोरा बोनी के ठेकेदारी लेने छ त हमहु एक मोबाइल के ठेकेदारी लेने छियै। ई लो अब जाओ भ गेली। अब मोबाइल के दाम 50 टका छै का? हाँ हमर दिन भर के कमाई 50 टका होतै। और तोरी एकर ठेकेदार तोरा कहैत रहियो बक लेल आ एकरा दुकान में नहीं लेता। लड़की देख के लो आबि गेलै भैया। 1 किलो सामान एकर तौले छियै होई कि नहीं? और यहाँ तोल लगे फिर यहाँ तोले जे मोबाइल के वेट आ यही के वेट। ए ए मूर्ख छोड़ी गए। देखो अखन तो हमर सामान भारी है एकर सामान हल्लुक है। त पाई के वजन होता है जे सिक्का छियै जे पाई के वजन होता है। हां धिया पुता जान के हमरा ठका लिया। अरे मामा गाम में ज्यादा दई छोड़ी के दाएगे। अगे तोरा मामा जोगी मर गेल छौ। हमर मामा त 4 वर्ष पहले मर गेलै। हां मर गेल त नहीं बुझै छै दर्द बुझबी तू। हम कुछो नहीं बुझै छियै। हमर जते सामान है ना तते एकर ना पैसा के वेट ना मोबाइल के वेट है। एई बराबर वेट पुगा दो आ चल जाओ। से कह के लेने रहियो समतोला के त दाम तोड़ के न लेने रहियो 50 टका त मोबाइलो दो देलके भैया। हां त वो कहां ले अरे ले पर्स रख ले ला अदी ला। नहीं वेटे ना पुगे दौक ना आरो सामान। भैया एगो काम कर तू यहां बैठ जा तराजू पर जा। हां दक र रे र अली ओ दे ना पुगले वेटे ना ले भैया एकरा नहीं खोले रुको। अब हम कतन चढ़बो हटा तेरी जा जा। घड़ी त द देलके पल्ला औंठी सिकरी दौक ना त वेट पुग जते। चाहे मर जेबो त मर जेबो लेकिन ई नहीं देबो। ई हमरा खनिया देने छै। नहीं दक भैया ना भौजी मारबो कर। अरे सुन दा नहीं देबै नहीं देबै समतोला नहीं देबै। चाहे मर जाओ के कर मामा मामी सब हम ही the दिया ई ओहू लक नहीं पुंग दो बड़ त एक करम है त अगे हमर सब चीज दे दे त नहीं लेबे हम पैसो ले लिए। भ गेलै हमर बौनी खराब। हम बुझलियै हमर माय त मरते मरते हमरा हालत खराब क देतै। तू पाइयो राख ले सेबो छै सब तोलो छोड़ दे। खराब छोड़ी हमर मामी ओत से दे तोरा शराब नहीं त हमर दे दे गराब। हम शराब पीबे ना करै छियै। शराब गे शराब शराब त हमर बाऊ पिए वो साँझ के साथ चिकन। अगो बा दुकान में भैया तू लग चले लग हे जल्दी जल्दी लाब ना तो वो नहीं देबो। अरे बाबूजी सुन ना हम नहीं दे बच्चा सब चीज बाप रे ना 1 किलो वेट पुक्ति सामान बराबर तब ना। आ सुन ना बाप रे तू जे हंसै छी जेना लगै छै खीरा के बिया रे। हां आ हंसै जे छी जेना लगै छै ठोर गुलाब के फूल रे। हां ई वाला कते सुंदर लगै छै भैया तो कहता एकर केस और कदी नाम जी दे गे हमर। हम जनकपुर वाली के बेटी छी पूजा। ए पूजा तब एकरा मुंह से उड़े छै धूजा। बाप रे गड़े जे फिट करे जो हीरोइन जगह लगे छै भैया। हमर डायरेक्टर रे हीरोइन हमरा हीरोइन खिला दा ना। हां खिला देबो तब सब दिन उठो ना 1 किलो के समतला देबो। हम तोरा बड़का हीरो से कांटेक्ट करना छै। हमरा कहले हीरो बनेल बुझली। हां हम कहलिए हम एक सिलेंडर के गाड़ी के हमरा पुत ने तो भाग गेली किनर भेटना। ठीक है बात तोरा सलमान खान से चिन जान हो। सलमान खान हमरा मौसी के बेटा छै के दीदी के दीदी सच्चे सच्चे की एक बेर फोन करबो तो हमरा कहते हेगो भैया कत एगो गाड़ी ला क्या दिन था भेंट करे ले आल चले भैया अपना और के एक दिन एक दिन मुर्गा खेल लियो ओकरा। हां हां हे त पक्का भेंट करा देबो। आप कपड़ा the दियो भैया के। हम एगो दुगो तारीफ करो न त देबो। तारीफ एकटा बात किया तोर गाल जे लगै छै जेना समतोला के ललका छोलका रह। हां एते लगै छै। आ सुन न नाक पर जे ठोप लेने छी जेना लगै छै बिंदु रह बिंदु। हाँ हेते तब हम the they छी आ पक्का फिल्म खिला देबो। पक्का पक्का। फूलों सा चेहरा तेरा कलियों सी मुस्कान है सच्चे रंग तेरा देख के एकटा पहिने भेटला तब और गाबो। हां हेते आ गाबो ना बड़ा बढ़िया लगी है। चांद झुकती है भैया और गाना गाबो असूलों की तरह वो गीत सुनाई नहीं। तूने दिल मेरा तोड़ा हाँ। कहीं का ना छोड़ा हाँ। सनम बेवफा। एकटा और ला भैया ये लव सॉन्ग गाओ नहीं यो। अगे कते दिन भेलै जन्मला रे हम लव। सुन न तू ओकरा बात पर नहीं रह धीरे धीरे गाना सुनबा लगी छै सबटा दऽ देतै कपड़ा एकटा दऽ देलक। हे हमर लव के से बुझै छियै हमर my बाप लव करत रही ना त हम सब दिना देखी त लव सीख लेलियै। My बाप से पहिले जन्मल छै भैया। My बाप लव करी ले तब छड़ी धरती पे लेकी। ई के हम देखै छलियै। हां हम देखै छी भाई गे। आय बाप रे बाप, तोरा जे हम एकटा फिल्म में रोल देबो, तू लगबी जेना रे अथी रे हीरोइन सब के बाबू। शाहरुख खान भैया के रोज आबै छलै भेंट करे ले ना भैया, शाहरुख खान नहीं आबै छलै। हां लव वाला है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है। की हो लाला देखा भैया कते निमन गीत गबा। हम पहिने गाबै छलियै बुझली। खाओ भैया और एक दूटा गाबक ना सबटा दऽ देते भैया। पक्का एक और गीत गबो ना। भैया बादो में पीनिया भैया। सागर में तरंग है तोर पतन के छुपानो मैथिली गीत गाता ना हो। घास काटे चलू आहा नहीं जेबे हम घास काटे। तोरा कहै छौ गीत में कहै छौ भैया जी। ए गीत में वरला ना थोबार गीत गाबू। एगो लव वाला गीत सुना। लव वाला? हां मसेरा बांध। हिंदी नहीं हो, मैथिली मैथिली। ए मैथिली कहलकै जे न बजे मैथिली तकरा कान पकड़ के ऐठली। गावा ना मैथिली। मैथिली हां मैथिली गीत गाबो। हां दिल में बसलो आहा, धड़कन में बसा लिया, आहा रानी छी हमार, राजा खोब का बना लिया। भैया इहो दिल दिल खुश कर देली बड़ा बढ़िया। मोबाइल रह गेल छै फकट के हाय एते निमन निमन सामान दै छै भैया। लास्ट गाना गवा दे मोबाइल। गर की है गे पत्थर की लमगर चौड़गर देखे मलल की, डटका डटका भेला ने मान कहीं घुर ताक। अरे वाह कते निमन संगीत में कते जादू है। और गीत भैया मोबाइल में रह गेल छै एक बेर। ओ ओ हो घड़ी लाओ किया ई मिर्गी वाला, मिर्गी वाला गीत। अरे बढ़िया बढ़िया गाबी बढ़िया। लव सॉन्ग, लव सॉन्ग लो गाबि दब गाबि दह। नथिया टूटल सैया खटिया पे, जान मारे छी हरान करे छी, हमरा मामा गाम जाय में बदनाम करे छी। हे गे गोरकी हे गे पत्थर की। भैया ई रह गेल पाए भैया। आ बिसर गेलियै दोसर गीत कोन रे कोन गाबी। एगो आरो चेहरा छुपा के ये लो है नैना झुका के ये लो। कते निमन गीत दिल में बसलो। लालू लालू भैया पैसा पैसो। हां मैं मारती कहूं तब है और गाना सुना दे भैया। लालू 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 बाप रे नीक आदमी। गेलो पैसा संतोला एकटा भैया एगो लास्ट संतोला आबि जेतै एक बेर तू और इमर। कति औली अगली भई नाचना लाई गारो भो बाजार खासुआ तोरा गलती लागलो त दोसर मैथिली में कुकुर न बोलते मैथिली कहबे रे अब हैं बिसरि जाइ छै गायक थोड़ी छै। सबटा हमरे से पूछबे एकटा और गाबक न तू। नेपाली में नहीं बुझै छी त बाजार खासुआ गार पड़ै छी तू। बुलक भैया लास्ट में बढ़िया गायब दर दक छै। गोरी लचकै छौ पतली कमरिया लागै छी एस्पिरिन सेट छी के गोरी। अरे भाग रे रे बदल खासुआ मच्छरुआ गे my गे my डौआ ला लेलकै मोबाइल कपड़ो 1 किलो समतोला रे तोरा मुँह में पिलुआ फरतो समतोला खेबे त my गे my my ताई पक्का मारतै बजर खसुआ तोरा कोड़ी फुटतौ तोरा लकवा धरतौ।